अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अरावली खनन मामला में सुप्रीम कोर्ट सोम के अपन पहिलुक फैसला पर रोक लगा देलक। एहि पर केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव सोमदिन सुप्रीम कोर्टक एहि फैसला के स्वागत कयलनि। Bhupendra Yadav social media platform X पर पोस्ट कए कहला कि ओ सुप्रीम कोर्टक एहि फैसला आ मुद्दा सभक अध्ययन करबाक लेल एकटा नव समिति बनाबय केर निर्देशक स्वागत करैत छथि। बिहार में गेल नवंबर महीना में भेल विधानसभा चुनाव में राजद, कांग्रेस आ किछु अन्य दलक महागठबंधन के करगड़ हारक सामना करय पड़ल। बिहार में राजद आ कांग्रेसक गठबंधन में आब सब किछु ठीक नहि चलि रहल अछि। कांग्रेस नेता शकील अहमद खान कहलनि जे बिहार कांग्रेसक लगभग सब नेता बिहार में राजद सँ संबंध तोड़बाक बात हाईकमान सँ कहलनि अछि। पुतिन सँ ट्रंपक 75 मिनट के बातचीत, फिर ट्रंप सँ जेलेंस्की के 3 घंटा के मुलाकात। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आ यूक्रेनक राष्ट्रपति वोलोदिमीर जेलेंस्की केर मुलाकात फ्लोरिडा में भेल छल। एहि बैसार में दुनू राष्ट्रपति रूस आ यूक्रेनक बीच 20 सूत्री समझौता पर चर्चा केलथि। हालांकि ट्रंप बतौलनि जे जेलेंस्की सँ भेंट करय सँ पहिने ओ रूसक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन सँ फोन पर बात कयलनि। क्रेमलिन के विदेश नीति के सहायक यूरी उशाकोव कहलनि कि ट्रंप आ पुतिन 1 घंटा 15 मिनट धरि बात कयलनि। दुनू नेता यूक्रेन संघर्ष में स्थायी शांतिपूर्ण निपटारा के लेल आपसी रुचि व्यक्त कयलनि। नव सरकारक गठन के बाद आब सब विभाग में 2025 सँ 2030 धरि के कार्य योजना के शुरुआत क देल गेल अछि। एहि बीच शिक्षा विभाग में सेहो नव नव योजना तैयार कयल जा रहल अछि। सोम के शिक्षा मंत्री सुनील कुमार विस्तृत जनतब दैत कहला जे विभागक योजना अछि जे 2025 सँ 30 धरि राज्यक सब प्रखंड में एकटा मॉडल स्कूल बनाओल जायत। एहि मॉडल स्कूल में ओ सब सुविधा होयत जाहि सँ बच्चा के पढ़ाई के संग संग हुनकर मानसिक विकास सेहो भ सके। भारतीय अर्थव्यवस्था तेजी सँ बढ़ि रहल अछि। वित्तीय वर्ष 2025-26 केर दोसर तिमाही मे सकल घरेलू उत्पादक वृद्धि 6 तिमाही मे सबसँ बेसी रहल। सोमदिन एकटा आधिकारिक बयान मे कहल गेल अछि जे भारत जापान के पछाड़ि कऽ 4.18 खरब डॉलरक अर्थव्यवस्था के संग दुनिया के चारिम सबसँ पैघ अर्थव्यवस्था बनि गेल अछि आ अगिला 2.5 सँ 3 साल मे जर्मनी के पछाड़ि कऽ तेसर सबसँ पैघ अर्थव्यवस्था बनत आ 2030 धरि 7.3 खरब डॉलरक अर्थव्यवस्था मे पहुंच जायत। पाकिस्तान क्रिकेट बोर्डक अध्यक्ष मोहसिन नकवी अपन जिद पर अड़ल अछि। टेलीकॉम एशिया स्पोर्ट्स सँ बातचीत मे नकवी कहलक जे ट्रॉफी सौंपय केर स्थिति जँ के त्यों अछि। जँ भारत ट्रॉफी चाहैत अछि तऽ ओकरा अपन कप्तान के दुबई भेजय पड़त आ हमरा सँ ट्रॉफी लेबय पड़त। अपने के जनतब दऽ दी जे 28 सितंबर के दुबई मे खेलल गेल एशिया कप फाइनल मे भारत पाकिस्तान के 5 विकेट सँ हरौने छल आ खिताबी जीतक बाद प्रेजेंटेशन सेरेमनी मे भारतीय कप्तान सूर्य कुमार यादव मोहसिन नकवी सँ ट्रॉफी लेबय सँ इनकार कऽ देने छलाह। एहि कारण ट्रॉफी एखन धरि एशिया क्रिकेट काउंसिल केर दुबई स्थित कार्यालय मे राखल अछि। मातृभूमि सेवा फाउंडेशन द्वारा बेनीपुर क्षेत्रक सनातनी सभक एगो बैसार अर्जुन ठाकुर आ दीपक वत्सक संयुक्त तत्वावधान आ अध्यक्षता में मझौड़ा महादेव मंदिर परिसर में 31 दिसंबर के प्रस्तावित पदयात्रा के लऽ के ओकर सफल संचालनक लेल आयोजित कयल गेल। एनडीए कार्यकर्ता सभक प्रति आभार सह सम्मान समारोहक आयोजन बेनीपुर विधानसभा क्षेत्रक मझौड़ा गाछी में कयल गेल। कार्यक्रमक संयुक्त अध्यक्षता भाजपा पूर्वी अध्यक्ष विनय पासवान आ जदयू केर कार्यकारी जिलाध्यक्ष राजकुमार झा कयलनि, जखन कि मंच संचालन भाजपा विधानसभाक संयोजक पिंटू झा कयलनि। बिहार में ठंडा हवा हाड़ कंपा रहल अछि। रौदक नहि निकले के कारण कनकनी सँ हाल बेहाल अछि। दिन आ राति के तापमानक अंतर कम भऽ रहल अछि, जाहि सँ न्यूनतम तापमान 6 डिग्री तक आबि गेल अछि। मौसम विज्ञान केंद्र 29 दिसंबर के 9 जिला में शीत दिवस के येलो अलर्ट जारी केलक अछि। 26 जिला में घना कोहरा के लेल ऑरेंज अलर्ट जारी कयल गेल अछि। मौसम विभागक अनुसार ई स्थिति 3 जनवरी तक रहि सकैत अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com। mithila.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।